सुधरै वाला नहीं है, सुधरै वाला नहीं है। ई नहीं सुतै देत हमरा, नहीं सुतै देत। भैंसी बेच के जे सुतल है कान आ एते बड़का बड़का फोप काटने ये। आय बेरी बेरी समझाबै छै रे, एना नहीं फोप काटल कर, एना नहीं फोप काटल कर, हमरा नींद नहीं होइत रहैया का। आ से फोप काटे बिना रहल नहीं जाइए खड़ा। जनैते तू हमरा नहीं सुते देबी तनैते तोरो नहीं सुते देबी। ले ले, भरि राति के हमरा सुते नहीं दैया, भरि राति के सुते नहीं दैया ई बोंगा के के पोता। की मारबो ने? कथी मारबी रे? क्या की मारले? मारबो ने रे बोंगा के पोता, आ भोगिया टुनकी वाला हेजा वाला। तो उठा दे दीते आ गिरा क्या देली? तऽ एते जोर जोर से फोप काटबही तऽ हम सुतबै कखन रे? आय हम आदत जे क्या होइ छै ने। आदत? एहन कोन आदत भेलौ? एहन कोन आदत आदत है का अब भोगिया रे टुनकी वाला? फिर गाड़ी निकलता है रे। बेसी बाजबे ना तऽ हम मुँहे मुँहे मारबो थोपी। तू मुँहे में थोपा मारबो। देबो। हमरा? हाँ। हमरा मारबही? तो तोर नहीं, तोर नहीं मारबो। हमरा पर हाथ उठेबे? तोर नहीं। हमरा पर हाथ उठेबे? गिरा के आ तोर कोई दी दी। चले मन साले एक भरि राति सुतै नहि दैला आ ऊपर से तू। यौ माधव, कतेक बुझा के कहलहुँ, धियल के हानि बड़ खोजलहुँ यौ। अरे बाप, बुझियौ आँय, सुबह भेलै लोक रे राम के नाम लैया आ हमरा घर में जे खाली हरहरा खटखट होइत रहै है। आँय आँय आँय, कथी घर में चलै है गे? आँय कनिया रे, छड़ा रे। बाबूजी मारल। के रे? सुतल छौ तऽ गिरा देल। कनिया? हाँ। आँय कनिया। की भेलै बाबूजी? आइए कनिको अहाँके शरम विचार नहि होइया? घर वाला किया यहाँ मारि बैठे छै का? आँय? मानबै नहि बाबूजी, एक तऽ ई मर्दाबा टुनकी वाला हमरा सुतै नहि दैया भरि राति के, एते जोर जोर से फोप काटे है से। आँय, हम कोना नहि मारबै एकरा? अरे तऽ एकरा तऽ बीमारी है, आदत है, तब ने जाके फोफी कटै है का। तऽ ओकरा यहाँ की करै छियै का? आँय? बेमरिया हाथ होने तऽ बेमारी धरतै। तोरा तो आल तू। बेमरिया हाथ। बाप रे बाप, भोरे भोरे उठ के लोग भगवान के नाम लैया, राम के नाम लैया, हमरा घर में जे शरद हुआ तऽ बकटूरा। आँय, ई सब कथी यहाँ भाखा है ये? ई कोन भाखा भेल? तऽ कोना नहि कहिए? अरे सोचै छी हम भोरो के एक घंटा कनि सुति रहू, सेहो मनसा नहि सुतै दैया कन हमरा। आँय, आ फोप काटैया, जखन ते फोप काटलक तखन ते हमरा नींद टूटि जाइया कन। अब सोचथिन तऽ हम ओ नाम मे केना रहबै, कोना सुतबै, कोना नींद हमर पूरा देखू हेतै? हे, घर में लक्ष्मी जो चाहे छी कि आबे तऽ हरर खटखट नहि करू। हर खर कऽ से लक्ष्मी घर से भागि जाइ है। ताहि दुआरे सोहर दे मुँह से जे उठि कऽ सुति उठि कऽ लोक भगवान के नाम लै है का, बुझली कि नहि? जाओ जाओ, खाना बनाओ गा, खाना बनाओ गा। रे रे सरबा। हाँ। ई जे घड़ी घड़ी जे बहू से लड़ाई कऽ कऽ आँय आ धप दही जे चौकी पर से गिर पड़ै छै। हम नहि करै छी, करै छै हमर बहू। बाप रे बाप, ये ना जे धप धप गिरैत रहबै चौकी पर से तऽ धिया पुता कहिया होतौ तोरा दुनू प्राणी के? आँय, मन में लालसा लगले रहि गेल जे हमरा पोता पोती हो। की गड़बड़ी है एकरा, की नहीं गड़बड़ी है से नहीं जानी। आँय, जो जो गहूम बाग कर करवा कऽ। ठीक छै तऽ। महेंद्र बाबू के ट्रैक्टर गेलन वएह आड़ि में, बुझली? हाँ। हाँ, जो। कहि देने छियै? हाँ, कहि देने छियै। ठीक छै तऽ। जो कहन कि दू चार जोड़ दिए ला दिए ना। तऽ? हाँ। ठीक छै। जा। भेजो तो ओकरा अभोगिया के। आ कनिया, हार खटखट नहि करू। बुझे समझे वाली अहाँ छी कहाँ तऽ सब बात बुझते छियै, खेती गृहस्थी वाला लोक के घर में की होइया की नहि से। आँय, ताहि दुआरे जे है टेंशन नहि करतथिन आ आपस में दुनू प्राणी तालमेल से रहू, बुझली? बाबूजी, हम तऽ नीके से रहै छियै, हम घर के कोनो काज नहि करै छी, कहू तऽ। से तऽ कहै छी, हम कहाँ कहै छी का, लेकिन भोरे भोरे दुनू में जे कंट्राडिक्शन चलैत रहैया ताहि दुआरे कहै छी। जाओ खाना बनाओ। टंटा किया नहि चलतै? हम भैंसी के ओना देखने नहि अबै चलतै। छी का भैंसी भूखले होतै बुझियौ। आँय, भोरे भोरे एलियै, मुँह धो कऽ जे कहलियै कनिया चाय बना कऽ देतै, आ से देखियौ। आब जाइ छियै बाबूजी। बिना चाय पीले हम जे वापस जा रहलियनि बथाना पर। चूल्ही चौका निपला के बादे ने कुछ चढ़ेबै। बुझत तऽ केहन मनसा से हमरा बियाह भऽ गेल से नहि जानि। एक रत्ती सुतै नहि दैया। ई कोन बेमारी भऽ गेलै एकरा? ई कोन बेमारी भऽ गेलै? धोछिया के बेटा बेटी सब आबि कऽ अयलो, बैठो रहत, खेलो धूप ले आ गंदा कऽ कऽ चलि चलि जायत। ओकरा बज्जर नहि गिरा दी। हम सब दिन झाड़ै छी, बहारै छी, पोछै छी आ से आबि कऽ गंदा करि दैत रहै है। बज्जर खसुआ सब लाकबा धरा धरा देबै सबके, हम कुंची छुआ देबै। राही बहिन के सुतो नहि दैया, रोज रोज बहिन के कैक के गिरा दैया चौकी पर से, चौकियो पर से गिरा दैया रोज रोज। बाप रे, खचराइते हन यार से हर हर खट खट करैया सब दिन। उफ। ओतहि बैस रहै छी। फु, फु, फु। जुम्मा जुम हे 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 हे, उठ उठ वाला सा के दाय के दाय के पूरा थुक क के, बाप रे बा, कथी कहाँ खा के देखत। अखन तऽ हम झाड़लियै बहरले, अहाँके कनिको लाज शरम नहि होइ हा? देमे गए जाके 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 ये ना नहीं सुधरे वाला है। सब दिन एकर मतलब अहीं थूकै छै लाबे के नहि? अहीं ला गुटका तुटका खा के हमर दुहार पे आबि के थूक दै आदत छियै। छै तऽ फेंक देलियै। आदत हा तऽ हम हँ। लोल तोड़ि दे, हमरे दुहार पे थूक अहाँ लागल के तोड़ि अहाँके। दे। हमरे दुहार पे थूकबै अहाँ? आँय, चलू, एना नहि बुझै वाला है। अहाँके घरे कहै छै, घरे कहै छै की होइ छै, आँय? सब दिन का करदानी हम अपने बहारै छी, पोछा लगबै छी, सब कथू करै छी आ हमरा दुहार पे आबि के अहाँ थूकि देबै? आँय, चलू पहिले अहाँके घर। सीताराम सीताराम। कनिया। हाँ बाबूजी। कनि हे नीक जकाँ दालि भात तरकारी बनाउ, बुझलियै? आ तरकारीमे कनि मसाला कमे देबै, बड़ा दिक्कत भऽ जाइए, पेट भरि राति जे गुड़गुड़ायल हन का, बुझली? बाबूजी, कहाँ बेसी आब तेल? ये टेंगरा हवालिया, ये टेंगरा हवालिया। जा। कतऽ गेलै, कतऽ गेलै? की भेल? बाबूजी, आँय, कनिया, की भेल? हिनकर बेटा के से मारत। जा। दीदी, की भऽ गेलै? की केला हम बेटा? नहीं, पूछू नहीं कि की भेलै, बुझलियै कि ने? अहाँ सबके रोज रोज के छिच्छा झगड़ा लड़ाई कर लै छी घर में आ ई मन से जाके हमरा दुआरि पर सुतैया आ हाँ। ओतै सुतैया, बैठे ओतै थूक दैया। जा। ओतै के थूक फेंक दैया। हाय। आँय। एकरा तऽ हम जे गाँव आइ छलै ये भोगिया है कंस। बाबूजी, ओतऽ हम रोज बहारै छी, पोछै छी आ ततऽ जाके एते के थूक फेंक दै है। आब गुटका सुनथिन। गुटका खा हे, हे, के हे। थूक दै है। सुनथिन। तोरा तऽ हम गहूँम बर बकोला ने भेजने रहियौ। आँय, एकरा दुआर पर किया बैठली तू? कोनो कर्म के ये भोगिया जा, नहीं जा, है, कोनो बैस कर्म के नहीं। समझा लू अपन स्या के, नहीं तो जे ने से कऽ के धऽ देब। हम कहि देली की कहि देली। उल्हन पुरान सुनत रहो तो बाबूजी। कहू, की भेल, की भेल? हम अखने कनी काल में बाहर लेलियै, बरामदा से बाहर के गेलियै घर में। हाँ। आ जब निकले छै हम पानि लै ला तऽ बाहु बाहु ले बैठल हियै। हाँ। आ एतेक थूक फेकने, एतेक घुटका तुटका फेकने हमर दुहारि पर। आइ रे। ई कोन आदत? ई कोन ई कोन आदत है आ भोगिया? जा जा जा। खाय पिए के है। हाँ, नहीं ना मारियो, हम समझा रहल छियै ना। आँय? मारिए कोना नहीं बाबूजी, कोना नहीं एकरा शासन ए करी? कनिया, समझा लू अपन घर वाला के। यो 20 दिन मना के लिए दीदी से। यो देखियो। देखी। देखियो, बुझाए खैनी खा के थूकने होते। खैनी कुछो भुटका खा के सब नहीं थूकै, खाओ। कुछो खा के थूकै, लेकिन हमरे दुहार मिलले थूकै ना। ए शर्मा, ए तोरा जे है हम पिछले महीना में इलाज करबे रहियो तो कहलकै फेफड़ा एक खत्म के जे जर गया है। आँय? फिर तू खैनी में किया खाइ रे? बाबूजी। नहि रहल जाइ छै। डॉक्टर नन दीदी लग। समझा लेथिन अपन बेटा के, अगर नहीं एना करके दोबारा तो हम पौर पंचायत बैठा देबै, पौर पंचायत हम बैठा देबै। दीदी देखू, हम हिनका तरफ से माफी मांगे छी। अरे डॉक्टर नंग एकरा लऽ गेल छलियै दीदी इलाज करबाबै लए, तऽ डॉक्टरो मना केलकै, खैनी गुटखा सब नहि हाँ, खाउ, फेफड़ा सिगरेट सब खत्म नहि भऽ पीउ। गेल एक कात के। आ से ही मनसा के समझाबै छियै से नहि मानै। देखियौ, ई अहाँ के साई, अहाँ के साई मरे चाहे जरे चाहे, खाए या नहीं खाए, हमरा से कोन मतलब है, लेकिन हमर दुहार पर जाके नहीं थूकै, बुझलियै कि ने? आ कखन गोला सर भाई हाय, डॉक्टर सब सब मना करे हे आ तैयो केना खाए उएह है? कहियौ ना। केहन भऽ गेलियै आँय? 1.5 कट्ठा घरारी बेच कऽ तब एकरा इलाज करबेली हन। अगर खाए के तऽ कोई नीक सामान खाओ ना। दूध दूध पियो ना ताकि देह में ताकत होत। से कोन बुझत कोन खाइ ई। छियै? दूध से नीक बुझै छै ई चीज। गन्या, गन्या। ई जे उलहन सुनै छी हमरो। दूध से नीक चीज। तमाकू ना खैली रे आँय? बाबूजी, नीक चीज भेलै। हम कहि देली हिनका, ई आखिरी बेर हम चेतावनी दऽ भोगिया दऽ पर रहल हम छियै। कोना एहिके बाद हम नहि कहलायबै हिनका हम। अच्छा जा करिए जा। डायरेक्ट पंचायत बैठा देबै। नहीं नहीं नहीं, बात खत्म करू, आब दोबारा नहीं जाता अहाँके दुआरि हाँ पर। तऽ माफ कऽ देथिन, कऽ देथिन। आब गलती हमर से कहिए देलकै तऽ आब ओहिके गलती के हम एहसास ज्यादा घोल माल नहीं करे के है। आखिरी बेर माफ कर रहल छी कनिया, याद रखो। अगर आइ के बाद केलहुँ ना तऽ हम दोबारा अंगना में नहीं आयब, डायरेक्ट पंचायत बैठा देब हम सीधे, बुझलियै? जा रहल छी। जा जा चल, जे भेलै से बात खत्म करू। एकरा लागि के तऽ हम अपने दिन राति सोचै छी कोन कपार में मनसा हमरा सटि गेल से नहि जाय। कनिया, से नहि हम जाय। तऽ अपने सोचै छी का जे कते जे हमर बहू जे बेचारी गंगा कमला में जाकर नहेलकै, दीनानाथ के हाथ उठेलकै, आँय, दुर्गा जी के खस्सी के बैल देलकै, तब जाके या भोगिया जन्म देलकै, ओहो तीन हाथ के। सब हिनके चसकायल है, सबटा हिनके चसकायल है। आ से एकरा खातिर बियाह के चक्कर में कतेको घटक एलै आ कतेको घूमि गेलै, अंतिम में यहाँ एकरा साइज के भेटलियै तऽ अहाँके बाबूजी से बात कऽ कऽ आ तब बियाह फाइनल केलियै, बुझली? हम्म? आ से जे भोगिया खैनी बीड़ी खा कऽ आ या भंगियाल रहै है अधिकतर, तऽ शांति पुटी खाइ है। नहीं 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 नहीं। दी दी फाइन के पूरे फेंक, फेंक, फेंक उधर। नहीं रहतो खैनी नहीं तू खेबे। हाँ। हट। आइ खैनी तारीख के देख लेलियौ। हाँ। खैनी आ गुटका खाइ खेबे तब तोरा हम करै देखा देबो। खेबे। देख, देख। खैनी खा से जे है, कैंसर के बीमारी होय है। हमरा नीक लागै छै। गलत बात, गलत बात, गलत बात, बुझलियै कि नहि? खैनी नहि खा, ओहिसँ कैंसर के बीमारी भऽ जाइ है, तरह तरह के बीमारी देह में भऽ जेतौ। खाही के तऽ दूध दही खो ना, आँय, जे देह बनतौ, फल फ्रूट खो, आँय। आ ई गलत आदत धेने छै का तू? आ ऊपर से उलहन ऊपर आ सुनै छी रोजे रोजे। जब देह नहि रहतौ, शरीर नहि रहतौ, तऽ दुनू प्राणी केना राज भोगबीही? ओहि के चक्कर में जे हमरा पोता पोती नहि होइए। कोना दिन हेतै? राति हम सोचैत रहै छी जे कहिया होत जे गोदी में खेला। हम्म? लेकिन डॉक्टर कहलकै फेफड़े जर गया है, तऽ केना धिया पुता होगा? बुझियौ, जो जो आराम कर तू, कनिया खाना बना। देखलियै सब्सक्राइबर बाबू, हैं, देखलियै अपने से हमरा बेटा के लीला एक नंबर के खच रहा है। हम्म? खैनी बीड़ी आ सिगरेट कहलियै छोड़ै लए, से एखन तक नहि छोड़लकै। कहलकै हमरा नीक लगैए। कहै छियै जे दूध दही खेबै तऽ देह बनतौ, आ से कहै नहि, ओहिसँ बढ़िआँ हमरा इहे लगैए। बुझियौ, जे चीज अहाँके सेहतके लेल बर्बादी करतै, खराबी करतै, नशा जे है सेहतके लेल बहुत खराब चीज है, आ तकरा ओ सेवन कऽ रहल छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर बेटा केलखुन हन, ओहन गलती अपने सब नहि करब भूलि कऽ, बुझली? नशा पर प्रतिबंध लगाउ। खैनी होय, बीड़ी होय, शराब होय, ताड़ी होय, गांजा होय, भांग होय, ई सब जे है नशीला पदार्थ शरीरके बर्बाद कऽ दे है आ साथे साथ परिवारके सेहो बर्बाद कऽ दे। ताहि दुआरे नशा से दूर रहू और नया जिंदगी के शुरुआत करू।